लाउ। हाँ, नमस्कार। अपने एखन देख रहल छी एक्टिव समाज टीवी, मिथिलांचल के सर्वश्रेष्ठ चैनल है। एकरा सब्सक्राइब सेहो करब और लाइक सेहो करब और घंटी के बटन सेहो दबायब, जाहिसँ अहाँके जे छै समय समय पर उचित जे मिथिलांचल के वीडियो है से भेटैत रहत। एहि बीच हमरा सबके बीच जे छै से एखन हमसब उघरा गाँव दरभंगा डिस्ट्रिक्ट के अंदर पड़ै छै, जतऽ प्रतिभा के जे छै से बहुत एहन चीज जे छै से देखैके बनत। मैथिल जे छै से बहुत हर चीजमे आगाँ छथि। किछु मैथिल जे छै से सम्भवतः हुनका जे छै से प्रतिभा हुनका अन्दरमे छुपल रहि जाइ छै, किया तऽ हुनका सुविधा नहि भेटै छनि ताहिके कारण। एखने हमसब घुमैत घुमैत एलहुँ कोनो कार्यक्रममे, जतऽ कि पहुँचलहुँ उघरा गाँव। उघरा गाँवमे हम देखलहुँ जे एगो विशेष व्यक्ति हमरा भेटलथि, जेकि ओ जे छै से मतलब भगवानके पूजा करैके लेल ओ जे छै से कलके गाड़ै छलथि, जे ट्यूबवेल होइ छै, और ओहि ट्यूबवेलमे जे छै से पानि नहि एलै, तऽ ताहिके कारण एहि जे छै से मतलब कि 10 या 15 दिनके अन्दरमे जे छै से कुआँ जे छै खोदलथि और अकेले जे छै से ओहि कुआँके सम्पन्न खोदि कऽ सम्पन्न केलथि। आउ हमरा सबके बीच जे छै से एखन हम देखाबऽ चाहै छी और किछु देखैत हेबै जे बहुत बड़ैया छै सबटा के जे छै से गाँव के जे हेबाके चाही, जे एगो गरीबी के मे जुड़ल छै, लेकिन ओहिमे जे छै से बहुत एहन तरहक चीज जे छै से अहाँके देखायत जे अमीरियो के पास नहि हेतै। बहुत तरहक चीज अहाँ देखबैत हेबै जे हुनकर बाबा के एतऽ निवास स्थान छनि। और आउ हम देखबऽ चाहै छी जे ई गाँव के किछु सीन होइ छै, जे गाँव के सीन होइ छै, जे कि देखियौ जे चूल्हा छै बड़ा अथी सा छै, और ई सबटा जे छै से हिनकर निवास के छै, जे ओतेक सुख सुविधा के साथ नहियो रहैत जे छै से हर प्रकार के जे छै से प्रतिभा जे छै से देखै के लेल भेटै छै। और जे एखन कुआँ के हम जे छै से विषय में चर्चा करै छलहुँ, ओ कुआँ जे छै से एखन ई कुआँ भेल। हम आग्रह करब जे अहाँ घुमाउ कैमरा के, देखियौ ई कुआँ छै और एहि कुआँ में जे छै से बड़ा ई अकेले मेहनत कऽ कऽ जे छै से ई कुआँ खोदने छथि। देखियौ ई जे छै से ई कुआँ अहाँके भेल और एहि कुआँ से जे छै से पानि निकालि के जे छै से भोला बाबा के पूजा करै छथि, पुजारी छथि। आउ एहि सम्बन्ध में जे छै हिनका से किछु रूबरू करी। आउ सर, एक मिनट छोड़ि दियौ, छोड़ि दियौ। अबियौ। की नाम भेलै अपनेके? लीलमणि झा। तऽ अपने जे छै से मोनमे एहन तरह कोन एहन बात आयल जे अपने जे छै से अकेले कुआँ खोजऽ लगलियै? जल नहि ठीक। एम्हर देखियौ कैमरा दिशा। हाँ, जल नहि ठीक छलै, जल लागै पियर कपड़ा भऽ गेलै। अच्छा, ओहि दुआरे। तऽ ओहि दुआरे जे छै से पानिओ नहि भरऽ दै छलै। हाँ, आउ ने। अहाँके की नाम छै? अबियौ अबियौ अबियौ। केतना के समय देखियौ, दाना पूजामे तऽ नहि। हाँ, की नाम भेलै अपने के? हमर पूजा कुमारी भेल। एकटा छै कि गरीबी व्यवस्थामे एक दू आदमी एहन छथिन जेकि पानि नहि भरऽ दै छलखिन या अच्छा, बहुत हीन तरहसँ देखै छथिन। ओहिके कारण हमसब आदमी व्रतमे छलियै। अच्छा, पानि नहि भर देलखिन तऽ ओतऽसँ वापस चलि एलियै, तहन जाके अपनेसँ खोनऽ लगल। अच्छा, तऽ ई अपनेसँ जे छै से कतेक दिन एकरा खोदैमे लागल? बस 2-4 दिन खुनामे लागल। 2-4 दिन में? हाँ। अच्छा, ओहिके बाद 15 दिन के अंदर पूरा ई 15 दिन के अंदर में पूरा जे छै से एकर पूरा नहला तहला सब जे छै बनि बना गेलनि, कऽ बनि गेलनि। ओहिके बाद आब एहि इनार के पानि मीठ है? हाँ, मीठ है पानि पूरा। अच्छा, बेसाई पूरा कीड़ा मकोड़ा नहि आबै, बढ़िया अपन पियऽमे लागे, सुरक्षित पूरा गाँव के लेल। जब तक कल नहि छलनि, मोटर नहि छलनि, तब तक कोनो भी कार्यक्रम में एकर पानि के एकर यूज करै छलै। हेलो, एक मिनट, की भेलै? की भेलै? बस। अच्छा, एकर सब आदमी यूज करै छलियै पानि के। कनि अहूँ एकात आबि जाउ ने बीच में। अच्छा, कल नहि छलनि, बाकी सबके कल बंद भऽ जाइ छलनि। अपने अपने हिनकर जे छै से धर्मपत्नी? नहि, बेटी बेटी लड़की छियै। अच्छा, अहाँके धर्मपत्नी कतऽ छथिन? अच्छा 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 अच्छा, तऽ अहाँके एहि सब जे अहाँ कुआँ खोदलियै ताहिमे औरो केओ साथ देलथि अहाँके? बहुत दोस्त महीस मजदूर। हमरा एके गो खाली 250 रुपया लागल जे एक दिन मिस्त्री साहेब आयल, सबटा बॉल सीमेंट के इनार में गिरेले। भोजन दऽ कहलियनि तऽ कहलखिन जे भोजन जँ पड़ल तऽ काल्हिसँ नहि आयब। हम अहाँ भोजन कऽ लिअ, लेकिन नहि आयब काल्हिसँ। अच्छा, तऽ फेर ओहिके बाद जे छै से अहाँ जे छै से ई जे इनार खोदलियै तऽ एहिसँ जे छै से औरो लोकसभ आबि आयल हेता प्रशंसा करै के लेल? नहि, एक दू दिन आबि कऽ तऽ बहुत एहिके लेल घमर्थन केलखिन जे कि घर खसि पड़तै लोकके, गाममे हानिकारक हेतै, एहिसँ धसना गिर सकै छै। लेकिन बादमे जहन पानीके उपयोग सबके होबऽ लगलनि तहन कहलखिन जे हम एहिके लेल बढ़िआँ भऽ रहल छै। ओहिसँ पहिले सब कहलखिन जे माथ कनिक घसकि गेलनि, दिशा भऽ गेलनि। अहाँ अपने देखै छी चन्दन टीका केने छी, पुजारी छी अपने? नहि। तऽ राधे राधे भक्त छी अपने। अहाँ अपन बतेबै अपना बारेमे किछु? पहिले छलखिन पूरा ठीक तरह से, लेकिन आब कनिक नशा पानी जे दिन से ज्यादा करलखिन ने ओहि दिन। लेकिन बिहार सरकार नशा तऽ बंद कऽ देलकै। मतलब शराब नहि बंद कऽ देलखिन, या बाकी आओर चीज तऽ छैहे ने। भांग तांग जे छै से? भांग छै, गांजा छै, ई सब तऽ छैहे। अच्छा, ई सब जे तऽ ओहि सबमे कनिक हिनकर माथा जे छै मेंटली जे छै से कनि अथी भऽ गेल, डिसमेंटल भऽ गेल। हँ, डिसमेंटल भऽ गेल, ओहिके कारण से कनिक आब नहि तऽ ओहिसँ पहिले ठीक तरह से छलखिन, पूरा अपन कार्यक्रम करै छलखिन, लेकिन आब ओहि वजहसँ कनि। देखियौ, सबसँ बड़का चीज छै, सबसँ बड़का चीज छै जे मिथिलाञ्चलमे एतबी नहि छै, मिथिलाञ्चलमे प्रतिभावान व्यक्तिके कमी नहि छै आओर बहुत तरहके प्रतिभा जे छै से मिथिलाञ्चलमे छुपल छै, जकरा उजागर करैके लेल जे छै से हमरा अहाँके प्रयास एनाहिते जे छै से जारी राखऽ पड़तै। सङ्गे सङ्ग देखबै जे आसपासमे जे छै से कतेक घर छै। उगरा गाँव जे छै से बहुत बड़का गाँव कहल जाइ छै, बहुत बड़का गाँव छै। देखबै, हमहूँ काल्हि खनी जे छै से काफी देर तक उगरा गाँवके जे छै से घुमलहुँ आओर ओतुका जे छै से निरीक्षण केलहुँ, हर चीजके, मन्दिर, पोखरि, इनार, सबटा चीज जे छै देखैत देखैत। तऽ प्रतिभावान जखने छुपल रहै छै तऽ ओहिमे होइ की छै तऽ मानिके चलू जखने आसपासके लोक छथिन आओर एक दोसरके जखन सहायता करथिन तखने जे छै से बीचवला आगाँ बढ़थिन। नहि, से एतऽ छनि जे कि जे आदमी मतलब कि गरीबी छथिन ओहि आदमीके आर झुकाबऽ चाहै छथिन, ओहिके लेल उठाबऽके लेल बहुत मतलब करीब नहि आबै छथिन, सब अपने आपमे रहै छथिन, ताहिके कारण गरीबी आओर झुकल जा रहल छै उठैके। चलू, बहुत बढ़िआँ प्रयास रहलै अहाँके आओर एहि तरहसँ जे छै से मिथिलाञ्चलके जे छै से गरिमाके आगाँ बढ़ाबैके खातिर जे छै से सब आदमीके आगाँ आबऽ पड़तै आओर सब आदमी जखन विशेषतः जे छै से अपन अपन प्रयास जे छै सम्पूर्ण प्रयास करथिन तखने जे छै से आगू। आओर आइ जे छै से बरदराजके एगो कहानी हम अहाँ पढ़ने हेबै, तीसरा या चौथा क्लासमे छलै, जाहिमे जे छै से ओ रस्सीसँ जे छै से किनारा ओकर कटि जाइ छै। तखन ओ जे छै से बरदराज ई सोचै छै जे ई रस्सी कटि गेलै तऽ हमर बुद्धि जे छै से किया नहि विस्तृत भऽ कऽ ओ बच्चा फेरसँ जाइ छथिन पढ़ै लए। तऽ तेनाहिते ओतऽ तऽ इनारके जे छै लहरा कटि गेलै, एतऽ देखियौ जे मतलब थोड़ कनिक जे हिनका असुविधा भेलनि ओहिके लेल जे छै से ई अपना घरके आओर पड़ोसीके घरके नहि देखैत आओर ई जे छै से तुरन्त जे छै से ओतऽ कुआँ खोदलखिन आओर कुआँ खोदि कऽ जे छै तऽ ई एगो विशेष कऽ जे छै से मतलब कि लोकके एगो सीखके बात भेलै जे अहाँ प्रयास करबै तऽ प्रयास केलासँ जे छै से सब चीज अहाँके जे छै से अहाँके भेटतै आओर प्रयास जे छै से कखनो नहि मारल जा सकैए प्रयासमे। आओर सङ्गे सङ्गे गाँवमे एगो चीज आओर हम कहऽ चाहब जे गाँवमे हम एखन एलहुँ हँ तऽ गाँवमे एगो चीज आओर देखलियै जे अहाँ जे छै से दोसरके कल्चरके बहुत ज्यादा कॉपी कऽ रहल छियै। हरियाणासँ होइ, राजस्थानसँ होइ, दिल्लीसँ होइ, नागपुरसँ होइ, बहुत एहन छै जतऽके अहाँ कल्चर कॉपी कयल जा रहल छियै, लेकिन अपन जे मिथिलाञ्चलके कल्चर अइ, चाहे एखन हम देखलहुँ हँ जे एतऽ गाँवमे जे छै 4-5 गो शादी छलैए, ओहिमे जे छै से देखलहुँ हँ जे मतलब सांस्कृतिक जे छै से कार्यक्रममे सेहो जे छै से सपना चौधरीके या फिर जे मतलब एहि तरहसँ जे छै से बहुत प्रोग्रामके अथी छै तऽ हुनकर गाना बजै छै। हुनकर मिथिलाञ्चलके जे छै से हेबाके चाही जे मैथिलके जे छै से केना आगाँ बढ़ाबी आओर केना कऽ जे छै से अथी कयल जाय। तऽ बहुत बहुत अहाँ सबके धन्यवाद जे अहाँ सबके साथ आओर एनाहिते मिथिलाके जे मान सम्मान गरिमाके आगाँ बढ़ेबै, इएह अहाँ सबके प्रयास करबै। आओर एगो चाची हमर छथिन एतऽ, हिनका से किछु पूछेलहुँ। बहुत जी। की नाम भेलै अपनेके? हमर नाम जानकी देवी। जानकी देवी जी। अच्छा, अपने एतऽ रहै छियै एतै आसपास मे? तऽ ई कुआँ खोदलखिन तऽ एहिसँ अहूँ सबके कोनो दिक्कत बुझेलै? नहि, आब दिक्कत तऽ नहि हेतै छलै। ओहि दिनमे तऽ कनि लोकके ई भेलै जे बाल बच्चा कहीं भऽ सकैए, गिर तिर जेतै तऽ कनि नुकसान हेतै, लेकिन बादमे तऽ सुख भेलै तऽ बढ़िएँ भेलै। हँ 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 अच्छा, तऽ ओहिके बाद जखने अहाँ एतऽ जे छै से की कहै छै देखलियनि हिनका इनार खोदैत, अहूँ सबके किछु मोनमे आयल हैत कि नहि, ई अकेले इनार खोदि लेलखिन, बहुत बड़का हँ चीज छै। हँ, तऽ छैहे तऽ। जेनाकि देखलहुँ कि हिनकर अड़ोसी पड़ोसीसँ सेहो जे छै से हम वक्तव्य केलहुँ, बातचीत केलहुँ। हुनको बातचीतमे जे छै से हमरा एतबी पता चलल जे प्रतिभा जे छै से ओ हर केओ व्यक्तिके अन्दरमे जे छै से छुपल छै, आओर प्रतिभावान व्यक्ति जे छै से कतहु जे छै से अहाँके जमीनी स्तर पर जे छै से काज करै छथिन। हुनका उठाबैके लेल जे छै से अहाँसब, हमसब जे छै से हुनका अगर सहयोग देबनि तऽ ओ बहुत आगाँ जे छै से प्रयास करैत आओर मिथिलाञ्चलके गरिमा जे छै से एनाहिते ऊपर करैत रहथिन। जय मैथिल, जय मिथिला, जय जानकी जी।